हमारे इस channel DJ Balkrishna entertainment official को लाल बटन दबाकर सब्सक्राइब करें और साथ में घंटी के निशान को दबाना ना भूलें ताकि सभी नए ऑडियो वीडियो आप तक तुरंत पहुंचे बिल्कुल मुफ्त। जगह से जैसा महारुद्र यज्ञ और पूर्णाहुति भेलैया, एक से एक भजनिया सब भजन गाबि रहा है। और एक हमार गांव से जैठाम 13 बरस एक अष्टजाम नहीं भेलैया, 5टा छौड़ा मिलकर अष्टजाम के लिए भरि दिन काली दुर्गे राधे श्याम गौरी शंकर सीताराम के लिए एकोटा मंडली हुड़की ने मारल। भरि दिन तो कहुना बीतले। साँझ में एक छौड़ा कहलकै भैया हम जाइ छियौ। कहलियै कतऽ रौ? कहलकै भैया हमरा बिहार पुलिस में दौड़े ले जबाक छौ। हम कहलियै जो तोरा जिंदगी के सवाल छौ। कहिए काल बाद दोसर छौड़ा कहलकै भैया हमहूँ जाइ छियौ। हम कहलियै तों कतऽ जाइ छियौ? तों तो उत्तरो मध्यमा से नहीं मैट्रिक पास छै। कहलकै नहीं रो भैया असल में बाबू गाम पर नहीं छै, महीष एक संझो छै, कखन लगतै के कहलक। हम कहलियै जो तोरा आर समस्या छौ, नहीं तो महीष बिसकिए जेतौ। 3टा छौड़ा में से 2टा के कहलियै कहुना काली दुर्गे राधे श्याम गौरी शंकर सीताराम कर, हम गाम घर से आइ माय के बजौने अबै छी। ओहि 2टा छौड़ा में एगो रहै खोरमा, ऊपर का ठोर कटल, ओकरा से पूछतियै कतऽ गेल छली, तो आगा तो आगा तो बड़ सुंदर गबै, पाछा से खोरमा कोना गबै कने सुनियो। अगिला कहै छै जय काली दुर्गे राधे श्याम गौरी शंकर सीताराम। ई पाछा से खोरमा कहै छै आई आई ओ ए आ ए या ओई अंग ई आ आ। कहलियै चल सब जने ने बाहर भेलै, धुन तऽ ठीक छौ। हम गाम घर से आइ माइक बजा कऽ अनलियै। आगा आगा गौरी शंकर काका के कनिया हमर काकी गबै आ कीर्तन के गर्दन कटैत रहथिन। मंत्र है जय काली दुर्गे राधे श्याम गौरी शंकर सीताराम। गौरी शंकर काका के कनिया गबै छथिन पुरान लोक। जय काली दुर्गे राधे श्याम पपुआ के बाबू सीताराम। जय काली दुर्गे राधे श्याम संतोलिया के पापा। माने जतेक स्त्रीगण सब बाप लगा के कीर्तन को उकटने जाए। हम एलहुँ दौड़ के काकी ई की केलियै? ओ बुढ़िया कहलक रौ बच्चा तोहर मंत्रे खराब छौ। हम कहलियै मंत्र किया खराब रहत, अहाँके कपार खराब अछि। बुढ़िया कहलकै बौआ रौ हमसब तऽ पुरान लोक छियै ने, एहि मंत्र में पप्पू पापा के नाम घुसियाल छलै तऽ केना के लितियै, लेकिन अहाँ सबके बाँतर नहीं भऽ रहल अछि। एक बेर जोरदार ताली बजाबी और मंच पर ज्योति प्रिया के बजाबी। आओ ज्योति प्रिया जी।